चलो चाह काव्य गोष्ठीक दौर में आ काव्य गोष्ठीक दौर में हम पहिल नाम कोई महान विभूत के ल रहल छी जिनक रचना छनि गामे में रहे छी अपने छी डॉक्टर जनक किशोर लाल दास जी। हम श्रीमान से आग्रह करबै वो मंचासीन होइत आगा बढ़ैत माइक के सम्हारैत आप बतबैत जो अपने कोन गाम में रहे छी गामे में रहे छी अपने जनक किशोर लाल दास जी। उनका स्वागत में महान विभूत के स्वागत में एक बेर जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद। हेलो हाँ, कविता जे छै गामे में रहै छै। रिटायर कऽ कऽ आयल, कॉलेजमे प्रोफेसर रही, ओतऽसँ रिटायर कऽ कऽ गाम आयल। शहरमे मकान नहि छलए, गामेमे रहै छी सब दिन। तऽ रिटायरमेंटके बाद ई सवाल पूछल जाइ छै जे आब कतऽ रहै छी। एकटा मित्र पुछलनि जे आब कतऽ रहै छी, शहरेमे रहि गेलहुँ। ई सवाल उठै छै जे आब ई कतऽ रहै छथि, शहरमे रहि गेलहुँ कि कोनो पुत्रक शरणमे गेलथि कि कोनो पुत्रीके आश्रयमे गेलथि, अथवा विरक्त भऽ कऽ जे छै से हरिद्वार ऋषिकेश तने चल गेला, या फेर ओही गाम अयला जाहि गामके एते दिन तक ई तिरस्कार केने छलखिन। ई सवाल उठै छै। हमरा पुछलनि जे आब कतऽ रहै छी, हम कहलियै गामेमे रहै छी। तऽ पूछै ओहो कविए रहै, तऽ पुछलनि जे की सब करै छी। हम कहलियै कि जे अच्छा ठीक छै, कनी काल बाद कहब, आब कतऽ जाइ छी गंजपर, आ तऽ आउ तहन कहब। ओ मोस्तैद भऽ गेला। तऽ हम हुनका कहलियनि गामक जे जीवन छै सामान्य लोकक से बतबऽ लगल। गामेमे रहै छी, पोथी नहि पढ़ै छी, टीवी नहि देखै छी, रेडियो नहि सुनै छी, अखबार नहि पढ़ै छी। मूड़न कुमरम श्राद्ध आ बरखीके भोज रुचिपूर्वक खाइ छी, गामेमे रहै छी। भोजे नहि खाइ छी, भोजे नहि खाइ छी, भोजक समीक्षा सेहो करै छी, पिछला भोजसँ मिलान करै छी, भोजक ओज पर हँसै छी, अगिला भोजक मनसूबा बनै छी, गामेमे रहै छी। अगिला भोजक मनसूबा बनै छी आ गामेमे रहै छी। कविता नहि लिखै छी, काव्य नहि पढ़ै छी, मुदा ग्राम्य कलह काव्यक झगड़ा दलके ग्राम्य कलह काव्यक गहन अध्ययन करै छी, चरित्र चित्रण करै छी, चरित्र हनन करै छी, गामेमे चरित्र चित्रण करै छी, चरित्र हनन करै छी, गामेमे रहै छी। कथा नहि लिखै छी, कहानी नहि पढ़ै छी, मुदा वैवाहिक कथा वार्ताके अद्यतन ज्ञान रखै छी, उतेर पैंजिक बात बुझै छी, जाति श्रेणी के जनै छी, गामेमे रहै छी। फुटबॉल क्रिकेट नहि खेलाइ छी, मुदा ताश शतरंजक अष्टजाम करै छी। बाध बोन दिस नहि जाइ छी, बाड़ी झाड़ी नहि करै छी, तरकारी सब दिन किनै छी, तैयो पैंच उधार लै छी, तैयो माछ किनै छी, तगेदा सेहो सुनै छी, तैयो माछ लै छी, गामेमे रहै छी। फुटबॉल क्रिकेट नहि खेलाइ छी, मुदा साँझ प्रात गंजक चौक पर अवश्य जाइ छी, अपन वा अनकर चाह सुरुक सुरुक पीबै छी, बात खूब छिलै छी, गप खूब हँकै छी, व्यंजनामे बजै छी, अपन प्रशंसा अपने करै छी, अपनाके महाज्ञानी बुझै छी, गामे। बहुत बहुत धन्यवाद। एखन श्रीमानक उद्गार सुनलहुँ जे गामेमे रहै छी आ की की करै छी आ की की नहि करै छी। आब एहि संगे एक बेर जोरदार ताली से हिनकर स्वागत। एकटा आग्रह, एकटा विनय, एकटा अनुनय, समस्त शिक्षाविद, शिक्षा प्रेमी, कविवर मिथिला विभूत हुनका सबसँ जेनाकि उद्घोषक स्तरीय हम जे घोषणा करब तो चूँकि समय किछु कम छै तैं लऽ कऽ बिना कोनो भूमिका काव्य पाठ करता ओ संगे मात्र एक गोट कविता वो पाठ करता। तो एहिके लेल आब हम आग्रह कऽ रहल छथि कविवर के अगिला श्रेणी में माननीय रामविलास बाबू हुनक दू गोट कविता धरतीक सुख और सोनक राति, एहि दुनू में से जे अपने के चिकन बुझाइए ओकरा अपने परसू अपने रामविलास बाबू। सौनक राति यह प्रेम विरह गीत अछि। झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सवनवा, बिजुरी चमके मेघ गरजे थर थर कापे बदनमा हो रामा, झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सवनवा। पिया निर्मोहिया बड़ निर्दैया जाने ने कोनो मरमुआ हो रामा, झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सजनमा। सौनक अन्हरिया चमके बिजोरिया पानिक बुनसँ भिंगे बदनमा, भीजल तन राति काटब कोना झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सवनमा। भीजल बदनमा चढ़ल यौवनमा सिहके पवनमा तरपाबै सजनमा, झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सवनमा। चढ़ल यौवन दरियासन उमड़ल पिया बिनु तरसे नयनमा हो रामा, झरझर बरसे बदरिया हो रामा एबकी सवनवा। बहुत बहुत धन्यवाद अपने रामविलास बाबू। हिनकर कविता छल सोनक राति। आब हम आग्रह करै छियनि माननीय कपिलेश्वर रौत से ओ आबथि अपन एक गोट कविता पढ़सथि। कपिलेश्वर रौत। कविता के शीर्षक है लड़नाइ। लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। जखन बच्चा जन्म लै छै आ धिया पुता के अंगुरी पकड़ि के कहै छै लड़ लड़ लड़, ओहि पर लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। बच्चे ही में ई शिक्षा भेटल पर नहीं हमरा माथ में ढुकल। आब सिखौलनि संगी लोकनि अंगुरी पकड़ि पकड़ि हमर लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। जखने हम स्कूल में गेलहुँ संगी सबसँ हाथ मिलेलहुँ, गुरुजी कहत खेल कूद में कम पढ़े लिखे में मन लगाओ, लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। जखने समाजक बीच में गेलहुँ ढेरक ढेर समस्या के देखलहुँ, बूढ़ बुढ़ानुस कहऽ लगला बिना लड़ने कोना मेटायत हमरा सभक तकदीर, लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। जहिना जीवन संघर्ष थिक तहिना सगरे लड़ै पड़त, बिना लड़ने माइयो ने दूध दैत छै तो अहाँके कोना अधिकार भेटत, लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़ लड़। गुटबाजी से भरल देश छै, किम्हर जाय रास्ता नहीं सुझै छै, ईमानदार सब थोपचल जाइ छै, चाटुकार सब मौज करै छै, हमर दिन बड़ गड़बड़, लड़ बौआ लड़ बौआ लड़ लड़। एखन लड़नाइ सिखौलनि अपने कपिलेश्वर रौत जी, लड़नाइ सिखौलनि जन्मैसँ आ स्कूलोमे लड़नाइएके पाठ पढ़लनि तऽ नहि कोनो हर्ज छै। आब हम एकटा छोटका बौआके अखिलेश कुमारके आग्रह करय चाहै छियनि जे ओ आबो आ ओ अपन 4 5 के एकटा कविता राखि रहल छथि। अखिलेश कुमार आओ। हमर कविताक शीर्षक अछि गंगा वंदन। जुग जुग आस लगौने मैये शीत रौद चटैत एलहुँ, लुप्त भेल नयन ज्योति हे मैये रेघाटा जपैत एलहुँ। गंगा जल में नीर बोझि सख्त करब दसो दुआरि, आंगन घरक संग संग नीपब गोसैनिक चौपारि हे मैये। हँसैत गबैत नचैत भसैत पहुँचब तोर दुआरि, मुदा फँसि मकर जाल में बरसैत सदैत नोर हे मैये। दसो दुआरि अछि घेरायल आकाश बहैत देखै छी, मुदा ससरि गेल भूमा कनि कनि बजै छी हे मैये, कनि कनि बजै छी। बहुत बहुत धन्यवाद अपने अखिलेश कुमार जी, गंगा वंदना सुनौलनि। आब हम आग्रह करै छियनि भाई रामसेवक ठाकुर से वो एकटा चिट्ठी अपने लोकनिक नाम लिखने छथि, तो आबथि ओ चिट्ठी के बाँचथि, ओ चिट्ठी केहन कोना। हम अध्यक्ष महोदय से आज्ञा ले हमरा ठाढ़ भऽ कऽ किछु कहऽमे बनैए, जो आदेश हो हम ठाढ़े ठाढ़े कविता पाठ करी। जय हो। ई चिट्ठी एकटा कबौआ जे गाम आयल छै, एकटा दंपति जे वृद्धावस्था में गाम पर छै, ओकरा से कहलकै जे बाबा हम काल्हि खन जेबै से कोनो समाज देबहुन भैया के, संजोग से बुढ़ा के धिया पुता सेहो बाहरे रहै छै। ओ बुढ़ा चिट्ठी मादे कहै छथिन आब की चिट्ठी लिखबै हो, देखल जो लिखबै की चिट्ठी हम सबटा कुशल छै, लिखबै की चिट्ठी हम सबटा कुशल छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकल छै, लिखबै की चिट्ठी हम सबटा कुशल छै, लिखबै चिट्ठी हम सबटा कुशल छै। बुढ़वा दुनू परानिएटा गाम पर छै। चित्रण देखू, आसिन चढ़ैत ओकर दमा जगै छै, खोखी करैत राति जगले बितै छै, आसिन चढ़ैत ओकर दमा जगै छै, आ खोखी करैत राति जगले बितै छै। जिनगी बुझाइए जना ई जहान छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै। मोतिया बिंदु आँखि दुनू हमरो जुआयल। एहि पाँच पर हम श्रीमान सँ डॉक्टर जनक किशोर लाल से आशीर्वाद लेना चाहब जे मोतिया बिंदु आँखि दुनू हमरो जुआयल, देख कते संग उमेर 80 धपायल, देख कते संग उमर 80 धपायल। आ जहिया बुढ़िया के मोन खराब रहै छै तऽ जरि जाइ छै रोटी न होई बेलाल छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै। अगला पॉइंट माननीय उद्घोषक महोदय, माननीय उद्घोषक महोदय निवेदन करब जे कवि जहन कविता पाठ करे तऽ बीच में आन लोकनिक भावना बने। आगाँ देखल जाओ, कोई खख लहर मारे बुढ़िया के बाबरे, कोई खख लहर मारे बुढ़िया के बाबरे, कहीं हम बताई नोर पोछ सूत जाओगे, कहीं हम बताई नोर पोछ सूत जाओगे। छौड़ा के देखा ले, एकटा पोता के जन्म भेल छै ओहि ठाम पहाड़ में, से पोता के देखा ले मोन खखनाल छै, ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै। अंतिम पाँच, जब बउआ के बाबू ओ मन सो पढ़बी हथि, अमाय बाप की थिकै शिक्षा दिया भी हथि, बउआ के बाबू My बाप की थिकै शिक्षा दिया बिहक हमरा की भजलौ जे विधना लिखल छै ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै लिखबै चिट्ठी हम सबटा कुशल छै ओकरा बुढ़िया के आत्मा बेकाल छै। बहुत बहुत धन्यवाद भाई राम स्वरूप जी। ओकरा लग बुढ़िया के आत्मा जरल छै आ लिखबै के चिट्ठी ओ सबटा कुशल छै। बहुत बढ़िया। हाँ बेकल छै, स्वाभाविक छै चिट्ठी वही परिस्थिति में लिखल लिखल जाय छै जखन कि आत्मा बिल्कुल बेकल हो जाय छै। अपने बहुत बहुत धन्यवाद, धन्यवादक पात्र थिकौं। आप बिना कोनो भूमिका के हम बजाबऽ चाहै छियनि शंभू सौरभ भरवारा दरभंगा सँ। ओ जतेक आत्मा बिकल ओ कहि रहल छथि जे जँ जीव तऽ जहर पीब, जँ जीव तऽ जहर पीब। ई जहर पीबऽ के माध्यम से की सन्देश देबऽ चाहै छथि अपने शंभू बाबू भरवारा दरभंगा सँ। हमार बेटा गीत गीत कैसे जहर पी का पूर्णिमा का जमाना, जहर पी का पूर्णिमा में सूतल जमाना, जहर पी का पूर्णिमा में सूतल जमाना। अरे वाह उनके से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। जहर पी का पूर्णिमा में, जहर पी का पूर्णिमा में सूतल जमाना। अरे वाह उनके मुँह दूर से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। महुआक मह मह कोयली अघाइत रहे, महुआक मह मह कोयली अघाइत रहे। सरसों आ तीसी पर भौरा अंघुराइत रहे, सरसों आ तीसी पर भौरा अंघुराइत रहे। खाइत रहे एक पात, अरे खाइत रहे एक पात मुसरी मिलाई। अब नहीं वो जमाना, अब नहीं वो देवी ने कराह के ठकाना, नहीं वो देवी ने कराह के ठकाना। अरे वाह उनके मुँह दूर से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। जहर पी का पूर्णिमा में, जहर पी का पूर्णिमा में सूतल जमाना। अरे वाह उनके मुँह दूर से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। यानी गौर कर पंत के गामे में लक्ष्मी सरस्वती का थान छल, गामे में लक्ष्मी आप नहीं, अरे गामे में लक्ष्मी सरस्वती का थान छल। गया ले रूक ठहुना मिलान छल, गया ले रूक ठहुना मिलान छल। आन बान शान छल, आन बान शान छल मस्ती के मधुबन में, आन बान शान छल मस्ती के मधुबन में। अब तो लगैया ये सब खिस्सा पुराना। अरे वाह उनके मुँह दूर से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। जहर पी का पूर्णिमा में सूतल जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना, अरे वाह उनके मुँह दूर से जमाना। जैसा करिए बाहरे जमाना खुजल आसमान रहे, बाहरे जमाना, बाहरे जमाना खुजल आसमान रहे। चिड़ई चुनमुन्नीक मुक्त कंठ गान रहे, तार तार आ खजूर सा चुवैत रहे नीरा, तार आ खजूर सा चुवैत रहे नीरा। अब तो बोतल में बंद अछि जमाना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना। सब किछु विपरीत भऽ गेलैए। अंतिम कनि गौर करबै, पाठी तऽ भऽ गेल, अरे पाठी तऽ भऽ गेल पारा सँ पट्ठा, पाठी तऽ भऽ गेल पारा सँ पट्ठा, बकरी करैया फुरार सँ ठट्ठा, बकरी करैया फुरार सँ ठट्ठा। बाहरे जमाना बारूद के ढेर पर, बाहरे जमाना बारूद के ढेर पर, टंग टांग पसारी शंभु तेरे तराना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना। जहर पी कपूरबा में सूतल जमाना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना, अरे वाह उनते मुँह दूसै जमाना। बहुत बहुत धन्यवाद। अपने छलहुँ भाई शंभु सौरभ भरवारा दरभंगा सँ, जहर पी उनटे ई सूतल जमाना, हुनकर ई कविता पाठ अपने सुनलहुँ। आब हम आग्रह करऽ चाहै छियनि भाई बलराम जी के, ओ आबथि आ नींद टूटि गेल, आ नींद टूटि गेल एहि कविता के पाठ करथि। आखिर एहि जाड़क राति वसंत ऋतु अधिक से अधिक निर्वासन राति में सुतक ओहुना लोक अभ्यास होइ छै, तऽ तखन ई बेदर्दी मौसम हिनका किया नींद तोड़ि देलकनि, ई किया जाय गेला, ओ अपन व्यथा आ नींद टूटि गेल कविता के मादे राखल। भाई बलराम जी। काजक थाकल विचारक मारल, काजक थाकल विचारक मारल, आ चिंतनक टूटल, चिंतनक टूटल अनहोखरी रही पड़ल। आब लागि गेल आँखि, देखलहुँ एकटा सपना, आकि नींद टूटि गेल, आकि नींद टूटि गेल। सपना छल विचित्र, सपना छल विचित्र, देखलहुँ जे गामक रधिया, देखलहुँ जे गामक रधिया, जे अछि दैवक मारल आ मसोमात, जे अछि दैवक मारल आ मसोमात, ओकरा भेटलै इंदिरा आवास सेहो बिना घूसक, लेकिन नींद टूटि गेल। ओकरा भेटलै इंदिरा आवास आ ओहो बिना घूसक, कि नींद टूटि गेल। गाम में भेलै मारि, गाम में भेलै मारि, चलल लाठी आ फरसा, भेलै लठम लठ, जाइत जाइत में भेलै एकता, जाइत जाइत में भेलै एकता, घेरम घेरा आ पिटम पिटा, घेरम घेरा आ पिटम पिटा, बैसल एकटा पंचैती, बैसल एकटा पंचैती, आ सब किछु छोड़ि के हाकिम हुकुमरान सेहो पंचैती कहि देल कि ताबत नींद टूटि गेल। हाकिम हुकुमरान सेहो पंचैती कऽ देल आ ताबत नींद टूटि गेल। गामक बेटी, गामक बेटी पढ़लक लिखलक, गरीबी में मारल ओ बीए पास कैलक, आ बगले के गाम में मास्टर साहबक बेटा, बगले के गाम में मास्टर साहबक बेटा सेहो बनल हाकिम, आ बिना दहेजक दुनू बियाह भऽ गेल आ हमर नींद टूटि गेल। बिना दहेजक दुनू के बियाह भऽ गेल आ ताबत हमर नींद टूटि गेल। देखलहुँ निनवासले रही, देखलहुँ निनवासले रही जे पढ़ल लिखल बेटा अपना किसान बाप के करैत छल सेवा, देखलहुँ जे पढ़ल लिखल बेटा अपना किसान बाप के करै छल सेवा, आ पढ़ली पुतोहु सेहो शासक करैत सेवा। देखलहुँ जे बड मिलान भाई भाई में, देखलहुँ जे बड मिलान भाई भाई में, एकटा छल मूर्ख आ दोसर पढ़ल, हेतै कि आगू से जा धरि देखतहुँ ताबत नींद टूटि गेल। हेतै की आगू से जाबत देखतहुँ ताबत नींद टूटि गेल। हे यौ समाज, हे यौ समाज की होयत हमर सपना साच, हे यौ समाज की हमर हैत सपना साच, किएक तऽ आब तो हम किछु देख नहीं सकब, किएक तऽ हमर नींद टूटि गेल। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ जी, जबरदस्त थपड़ी से इनका स्वागत के लिए स्पष्ट भ गेल जे हिनक नींद टूटल किया। आब एही कड़ी में हम आग्रह करै छियनि भाई लक्ष्मीदास से हुनक घरक लोटिया बुरले छनि कोन तरहे ओ आबैत आ गाबैत। कविता के शीर्षक छी घरक लोटिया बुरले अछि, घरक लोटिया बुरले अछि, घर घरारी गेले अछि, घरक लोटिया बुरले अछि, घर घरारी गेले अछि, गाम घर उजैड़ उपैट, गाम घर उजैड़ उपैट नाओ ठेकान बिसरले अछि, घरक लोटिया बुरले अछि। बेटा पुतोहु, बेटा पुतोहु निकलि घर से, बेटा पुतोहु निकलि घर से देखलक शहर बाजार, बेटा पुतोहु निकलि घर से देखलक शहर बाजार, आ ओ की फेर घुरि घर आओत, ओ की फेर घुरि घर आओत, आ कि घूमत हाट बाजार। छाती मुक्का मारि लिअ, छाती मुक्का मारि लिअ, अपन जिंदगी सम्हारि लिअ, छाती मुक्का मारि लिअ, अपन जिंदगी सम्हारि लिअ, आ नहि तऽ अपनो बुरले अछि, घरक लोटिया बुरले। जै बच्चा के भेंट नहि होइ छै, जै बच्चा के भेंट नहि होइ छै सालक साल माय बाप, जै बच्चा के भेंट नहि होइ छै सालक साल माय बाप, आ दादा दादी के कथे की कहब, दादा दादी कथे की कहब, मोबाइले पर करतनि क्रियाकलाप। कुल खानदान सब गेले अछि, घरक लोटिया बुरले। अंग्रेजी पढ़, अंग्रेजी पढ़ अंग्रेजिया बनि बनि, अंग्रेजी पढ़ अंग्रेजिया बनि बनि पप्पा मम्मी आनत घर, अंग्रेजी पढ़ अंग्रेजिया बनि बनि पप्पा मम्मी आनत घर, आ बाप दादा की भेद बुझत, बाप दादा की भेद बुझत, तानि तानि अड़ि बाजत निडर। आबो कहू भाई केना नहि डूबतै, आ घरक लोटिया केना नहि डूबतै, घरक लोटिया केना नहि डूबतै, घरक लोटिया केना। वाह, बहुत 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 धन्यवाद अपने लक्ष्मीदास जी। स्पष्ट भ गेल जे वास्तव में अहाँके घरक लोटिया के ठीके बुरल छै। बहुत बहुत धन्यवाद। नहीं सब समाजक काज छै, नहीं बुरऽ देता, घरक लोटिया के नहीं डूबऽ देथिन, ई हम विश्वास दियाबऽ चाहै छी। चूँकि एहि क्रम में आब हम आबि रहल छी भाई अजय कुमार दास पिंटू जी से आग्रह करै छी ओ अपन कविता लऽ कऽ आबैत जे हमहूँ गमैये छी। गमैया छी। हमर एकटा छोट छिन कविता अछि। एहि विद्वज्जन के बीच में किछु कहब तऽ भारी लगैए, मुदा किछु लिखने छी, अपन उत्तेजना नहि रहल जाइए। हम BA पास छी आ गाममे रहबाक इच्छा नहि भेल, बाहर गेलहुँ आ पुनः फेर गाम एलहुँ। ओहि पर हमर अछि हमहूँ एक गमैया छी, हमहूँ एक गमैया छी, पढ़ल लिखल गामक एकटा बौआ छी, हमहूँ एक गमैया छी। सुलभ भाषा, सादा भेष, सादा खान, सादा परिधान, सादासँ बनल सादगी, देशक मान बढ़बैया छी, हमहूँ एकटा पढ़ल लिखल बौआ छी, हमहूँ एक गमैया छी। जखन शहर दिस विदा भेलहुँ हेँ, छोड़ि धोती पहिर सूट, छोड़ि धोती पहिर सूट शहर जाइ छी, देख प्रदूषण शहरक गलियारी में नेता के भाषण, नौकरी लेल हम भेलहुँ कंकंग, आब बुझै छी शहर एकटा हौआ छी, हमहूँ पढ़ल लिखल बौआ छी, हमहूँ एक गवैया छी। पुनः गाम एलहुँ। गाम जीवन धन्य जीवन, भारत माता के आंचर पर लेटायल जीवन, समाज में भेटल सम्मान जीवन, प्रदूषण मुक्त आ जन कल्याणक जीवन। हम बुझै छी जे गामक जीवन सार्थक आ सम्मानक जीवन, इएह जीवन देखौआ छी, हमहूँ पढ़ल लिखल बौआ छी, हमहूँ एक गमैया छी। बहुत बहुत धन्यवाद। एखन अपने सुनलहुँ अजय कुमार दास पिंटू के हमहूँ एक गवैया छी, गमैया छी। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवादक पात्र छथि। आ वही कड़ी में हम आग्रह करय चाहै छियनि भाई नंद विलास राय जी के, इहो एकटा चिट्ठी लिखने छथि।